जय मिथिला, टिंकू झा। एखन हम आयल छी धैयरी गाममे आओर धैयरी गाममे आयल छी तऽ एतऽ देखै छियै किछु आदमी सब बैसल छै। काम बन्द छै, एहि कारण काम बन्द छै कि दादागिरी, बिजली विभागके दादागिरी। जे बिजली विभाग अहाँ कोनो बिल छलैए, देखियौ बिल छै लास्ट डेट 2 सेप्टेम्बर, आओर काल्हि खन अचानक आबि कऽ ई जे 15-16 आदमीके रोजगार मिलै छलैए ओहि जगहके लाइट काटि देलकै। आ लाइट काटऽके जहन बिलपर ई लिखल छै कि लास्ट डेट 2 सेप्टेम्बर, तऽ काल्हि कए तारीख रहै? 29 अगस्तके बिजली विभाग द्वारा दादागिरी। आओर दादागिरी एहन कि सरकार कहै छै, देखियौ ई बन्द पड़ल छै एखन उद्योग, जतऽ 15-20 आदमी रोजगार करै छलथि हेँ, ओ जगह एखन बन्द पड़ल छै, वीरान पड़ल छै। आओर सरकार कहै छै कि हम बिहारमे रोजगार देब। आ रोजगार अगर केओ लगबै छै रोजी रोटी लेल, तऽ ओकरा केना दादागिरीसँ केना ओकर रोजगार बन्द करवायल जाइ छै, ई जुबानी अहाँ सबके सुनबै छी। धगजरी गाँवमे फ्लैश ईट उद्योग देखियौ हाल, जे केओ चाहे अपन पैसा जमीन बेच कऽ लोन लऽ कऽ केओ उद्योग लगबै छै, आ ओकर ई उद्योगके केना बन्द करबै छै दादागिरी, से सुनियौ। की नाम अछि? हमर अशोक राय। आयो अहाँ सब एना बैसल किया छियै? लाइट काटि देलकै। के? 4 आदमी आयल रहै। 4 आदमी आयल रहै? हँ। किछु अहाँ सबके नहि कहलक? नहि। की भऽ गेलै लाइट काटऽके उद्देश्य, आ किया काटलक? बिना ओनाही आबि कऽ काटि देलक? ओहिना किछो नहि कहलक। चलि गेलै, काटि देलक। अच्छा, एतऽ मालिक अहाँके नहि छै? मालिक नहि छै। मालिक कतऽ छथि? दिल्ली गेल छै। दिल्ली गेल दिल्लीमे। छै। कोनो बीमारी? कामे गेल छै। हँ हँ, इलाज करबऽ लेल। परिवारके तबियत खराब छलनि हेँ, एहि दुआरे दिल्ली गेल छथिन परिवारके लऽ कऽ। परिवारके तबियत खराब छलनि हेँ? हँ। तऽ अहाँ सब एना खाली कते दिन बैसबै यौ? आब की करबै तऽ सर? की करबै तऽ? आँय? रोजगार हमरा सबके यऽ बन्द है, बैठल छी। की नाम भेल अहाँके यौ? हमर? हँ, अच्छा, अहाँ अपने हमर नाम है बाबा- गंगा सिंह। अच्छा, तऽ अहाँ बैसल छी। देखियौ ई बुजुर्ग आदमीके रोजी रोटी चलै 83 छलै। वर्ष के उम्र में काम कर नौकरी करै छी, करलियै। आ ओहो बन्द कऽ रहल। ओ बंद कऽ देलकै। के केलक आब के- बन्द? के केलक है बन्द? बिजली वाला। बिजली वाला। हँ। अशोक जी, जी। अहाँ बतबियौ की बात? बिजली काटि देलक, हमसब बैठल छी बेरोजगार। अचानक? अचानक आबि कऽ एकाएक, कोनो कन्फर्म हम कोनो कागज पत्तर नहि। अहाँके की नाम भेल? विजय राय। एतऽ कते आदमी के रोजगार मिलल? एहिठाम 15-16 आदमीके रोजगार चलै छै। 15-16 आदमी के। आ काल्हिसँ खाली अहाँ सब हँ, बैसल काल्हिसँ छी? हमसब खाली बैसल देखियौ छी। वीरान छी काल्हिसँ। आयल छी, कंपनीमे बैसल छी। बैसल छी? जी। मालिक? मालिक जे- नहि छथि। नहि छथिन एतऽ, ओ कोनो काजसँ दिल्ली गेल छथि इलाजके लेल। आ देखियौ पीठ पाछा खरियंत केना होइ छै। अहाँके की नाम अछि? प्रमोद सदा। प्रमोद जी। हँ। किया बन्द कऽ देलक? ओ अचानक जे बला बिजली काल्हि भेलै, लाइन काटि देलकै। हँ। नहि ककरो पुछलकै, नहि उछलकै। हमहूँ सर रहियै हमर काम करै, तब तक बिजली काटि कऽ निकलि गेलै। ई तऽ नहि चाहैए कि ई सब मिथिलेमे किया रोजगार करैए, भागय पंजाब दिल्ली। हँ। आँय? सएह सोचै। इएह तऽ नहि खरियंत छै। हँ। जेबै हँ। पंजाब? नहि, नहि जेबै पंजाब। जेबै गुजरात लेबर बनऽ लेल। की नाम अछि? रामू सदा। रामू सदाजी, किया बन्द केलक? बिजली काटि देलक, ताहि दुआरे बैठल छी। देखियौ, एकटा छोट मिस्टेक, जहन अहाँके लास्ट डेट अछि 2 सेप्टेम्बर, तऽ बिजली विभागके दादागिरी देखियौ। खड़यंत्र, ई खड़यंत्र रचि कऽ एते आदमीके खाली बैसा देने छथि आओर शासन प्रशासन देख रहल छथि। केओ भूखे मरए, कोन लेना देना। की नाम अहाँके अछि यौ? की नाम? आ दिनेश सर। दिनेश सदा जी, कखनसँ बैसल छी खाली? काल्हिसँ। काल्हिसँ। देखियौ, वीरान छै पड़ल। एगो केओ ऊँट उद्योग लगबै छै रोजी रोटी लेल, आ ओकर उद्योगके केना खड़यंत्रके साथ बन्द कयल जा रहल छै, ई देखियौ। हम शासन प्रशासनसँ अनुरोध करबनि कि एहिपर एहि वीडियोके माध्यमसँ देखथि आ तुरन्त एहिपर कार्रवाइ करथि, नहि तऽ हमसभ सड़कसँ सदन तक आवाज उठेबै, एहिमे कोनो शक नहि छै। गरीब मजदूर, सरकार कहै छै कुटीर उद्योग लगबऽ लेल, आ ई जे केओ लगबै छै ओकर किछु आदमी खड़यंत्रके तरह रचि कऽ एकरा बन्द कराबऽके पक्षमे लागल रहै छै। बिजली कटवा दिअ, कखनो किछु कटवा दिअ, कखनो मटेरियल नहि आबऽ दियौ, इएह सब दुर्दशा छै। तैँ मिथिलामे केओ उद्योग नहि लगबऽ चाहै छै, आ जे लगबै छै, वएह देखियौ, 15-16 आदमीके 4-5 सालसँ ई रोजगार देने छथिन, आओर ओ जहन नहि छथि उपस्थित तऽ केना उद्योग बन्द कराबऽके खड़यंत्र रचऽ गेलैए। इएह फेर किछु नया वीडियोमे लऽ कऽ आयब। जय मिथिला।